माय हे हमरा ने बच्चो से कह दै छौ जो अपना घर वाली में खुश रह हमरा नहीं कोई टोके जाए तो हमरा से कैला छै नाराज हम कथी कह देलू कथी कह देलू ई बात है कहलू अ देख तोरा तो बढ़िया जगह बुझल कि तोहर पुतहु बकली हो तो ओकरा बाद होके जे नचबीही तो होतो कथी हम अकेले नचै छी आँय आने माने कहै छै कुछो कहै छै याम कुड़ियाबै है कान कखनो ने हमरा चैन भऽ कऽ बैठा दैया घरमे आ हम चैन से रहै छियै हम बड़ खुश रहै छियै आँय फंसा देले तू मिलके हमरा बियाह करा देले तऽ बियाह करा देली तऽ तोरा कहै छै समझाबै लए तऽ केना ने समझाबै छी हे भगवान हमर बात समझतै तऽ हम एहन दशा रहै हमरा आ तोरा रहै तऽ दशा आ तोरा बुते कुछो नहीं होबऽ वाला नहीं जे होबऽ करबै वाला। से हम ही करबै तो चिंता नहीं कर हमरा जे टेंशन देबे ना तऽ तोरो आ ओकरो छोड़ के भागि जेबो कतौ भागू ठेकान न हो तो कैला भगबे ओकरा हम से रास रचै छियै से रास रचै छियै ओ अपने घर छोड़ कऽ भगतै सनका कहीं के हम्म हद करे लगबो के हो मिल के भी ओकरा ओकरा बाप दादी के जन छी के ना तो चुपे चापे रह ओकर बाप मतारी को नोनो नानी होते तो कुछो नहीं होते तो ले तो तो शांत रह। तो जे करबे कर हम तोरा साथ छियो लेकिन तू हमरा से एना ने नाराज रह ठीक है जो माफ कर देली ना हाँ जो आशीर्वाद दे जो ना आशीर्वाद दे ना तब ना मुझे माफ कर देली दे ना तू तो हमर दुलरा छे भेला हाँ। जुग जुग जीबू आ बतहिया के मन कहिया शांत हेतै कहिया हम दाइ बनबै मैं तोता मैं तोता हरे रंग का हूँ दिखता चोंच मेरी लाल रंग की मिट ये ये अंसा भौजी। केना छियै बड नीक छै भौजी चलू ने मेकअप कर दै छी केहन बात बजै छै भौजी हम नहीं करे मेकअप छोड़ू की कहला ये एक बार जे मेकअप कर देली से पूरा गांव के लोग बेहोश भ गेल बाप रे बा हम देखली अपन मुंह त मर गेली हम हम नहीं करायब आब उ जे है ना क्रीम सूट नहीं केलकै दोसर क्रीम है लगा दै छै नहीं हम दुनिया से करा लेबे अपने से क लेबे लेकिन अहाँ के गोर लागै छी बात बुझू ने चलू ने कह दै भौजी छी अहाँ बात बुझू। अहाँके हम हम नहीं करेबे अहाँ के भौजी ये लाओ ना कह दै छी ये भोला के तो जमाने नहीं तो कहिया गए परेशान भऽ जाइ छी तोरे पुतहु हमरा रे बारी कोई मेकअप कर ले मेकअप कर ले गई तो यो गाँव गाँव धोसरिया के आदत नहीं छूटलै तो जोता कथी बुझै है आँय छियाही कहीं के आगे है ई कथी करै छै कैला खाइ छै तो कैला खाइ छै अति भऽ गेलौ से कहि दै छियै धोछियाही कथी भेलै कथी भेलै चुप्पे चापे जतबे कह दे ततबे कर हमरा आश्रम से तो हट हम कथी भेलै ये कथी कैले है ई ई हमरा जिया ने देत ई भात के फेकल किया हम फेकलिए हम कैला काकी कैला एहि दुआरे एकरा घर में हम जोर चिंत के हम एकरा दै छी खाना बना के दै छी तऽ खाइया कते दिन हम बनाबियै मतलब की हो तोहर मतलब ई हौ जे तोरा बहू के हम भिन्न कऽ देलियौ हमरा बहू के कैले है ना हाँ। हमरा तो नहीं कैले है ना तोरो आये माय केहन बात कर छियै भिन्न कऽ देली केना भिन्न कऽ देलियै कथी के कहै भिन्न भिन्न कहै है जे हम तोरा अपना घर से अलग कऽ देलियौ तो एहि घर में खा पीब अपने से खाना बनाब अपने से जोड़ केना केना होए तेना घर चलब हम अलगे चलबे बड़की माय अहूँ कैला सुनिक जाइ छियै आ यहाँ जे एना करबै तऽ ई बतहिया कथी करतै हे ओकरे लागी तऽ सोचलक सोचने हेतै ने आइ भिन्न कऽ देलकै तऽ अपने दिमाग औतै नीक केली कलकतिया वाली अहाँ ओकरा भिन्न कऽ देलियै तऽ हाँ हमहूँ वएह सोचलियै यऽ हाँ तऽ अहाँ हमरा भिन्न कऽ देली तऽ कथी हम अहाँ गिर गिराइ जेबै आँय हमरो अपन रोको टोको वाला कोई नहीं रहत अपना आराम से पड़ल रहब आराम से खाय पीब तो छोटका बाप अटेरी करही ई दुनू बीच में हमर कौन गलती है आय ए आप चिंता केला कर छी हम छी ना हम जरलो फरलो पिए बना के बस खिया भाई तोरा वैसे तो भरल है हाँ, सम्हारि ले ए, नहीं, हम कथी? एके गो बात कहै छियै तो एतऽ से निकल अपन छिपा लोटा जे बाप देने हो से अपन अलगे कऽ ले हम अलगे बना के खायब तो दुनू हाँ प्राणी अलगे। होते होते मंजूर है ये हमरा काकी है ओकरा तो रोटियो बनबा नहीं आबे तो उ क्या कहल के नहीं आवे है आय आप सीख लेने छिए ए टेढ़ मेढ़ बना लेबै आ बाटी ला के गोल कर लेबै कथी है ओइ में आय चुप न ओकरा सब चीज आबै है रील बनवा आबै है डांस करे आबै है तऽ खाना बनवा नहीं आता हां आवे है हां जो भऽ गेल आइ गे तू फोकट के सलाह कैला दै छै उ तोहर बात बुझतौ चुप न त फाइनल भेलै आइ से हम सब अलगे अलगे बनेबै अलगे अलगे खेबै ठीक है हाँ ठीक है जे मन है से करू हमरा सबके कोन मतलब चल गे छोटकी चल केना ये रहते हैं भगवान बाबू एकरा सबके झमेला में नहीं रहू चलो जो निकल कथी निकल हमरो घर है ई तरा रहैया हमरा आगा पाछा नहीं कर ते देखलिए देखलिए, आब तऽ बीन भऽ गेल। आब तऽ कुछो करबै तऽ कच कच पच पच नहीं, टेंशन नहीं। चुप, कच कच पच पच कुछो के लुई ढंग हो है या भऽ जेतै। यूट्यूब में सब चीज होइ है, यूट्यूब से देख के खाना बना लेबै। जते यूट्यूब में जे देखी मोबाइल में ओते आसान नहीं जिंदगी। आँय? आँय। भऽ जेतै। हम तऽ देखली यूट्यूब में प्यारो केना करै छी हो देखबै। हाँ, कते प्यार करै छै, बट नाक नहीं फराबे के हमरा, चल घर में। आब तऽ टेंशन नहीं है, आब भिन्न भऽ गेलियै। जे मोन होतै से बनेबै, पिज्जा ही ऑर्डर करबै, बर्गर ही ऑर्डर करबै, अपना कोनो रोको टोको वाला तऽ नहीं रहतै ना, टेंशन फ्री। अरे दिमाग वाले, अरे टिफिन लाना, लेट होय है। परेशान कर के राखि देलकै, एक बेर में कुछो बात नहीं सुनी। घायल भेलै पिया हमरा प्यार में। गीत सुनाबे नहीं कहलु, टिफिन कहलु लावेला। देखला कई जहिया से हमरा सूट सलवार में। मार भाई। श्याम टू you. तक श्याम टू की नगरी, ई कथि लगा लेलिया? सूट सलवार। आ ससुरा में छी बुझली, मिथिलानी नारी छी, साड़ी पहनना पड़ी है। साड़ी पहिरा पड़े है, साड़ी में भारी लगे है ना, ताहि दुआरे सूट सलवार पहिरली। आ हमरा कहऽ वाला की है? हम तो भीड़ भऽ गेल छी, टेंशन फ्री, कुछो पहिरू या नहीं पहिरू, के कहऽ वाला है? ए, एते बुद्धि हब कि भीन भ गेली तब केओ कह सुना वाला ना तऽ नहि। आँय? आ केना घर परिवार चलाबै, केना रहबै से बुद्धि ना हब। भऽ जेतै। माइये भीन करके तऽ माइये से सिखबै ना, माय के देखा सीखी करबै ना तऽ पता चलि जेतै केना घर व्यवहार चल, बुझलियै? बढ़िया पता चला। टिफिन, टिफिन में कथी है पहिले पूछियौ ना। कथी है? नया चीज है। कथी ना? ब्रेड जाम पावरोटी। ब्रेड जाम से हमर पेट भरतै? आय, चारिटा देने छी, चारिटा से नहीं भरतै, हमरा सबके दुइयोटा से भरि जेतै। उहे तऽ कहू ना, बनबऽ गेल ढंग ना हब तऽ ब्रेड दऽ देली हमरा। आर स्टैंडर्ड नाश्ता देली, शहर में उहे दे है। तोहर स्टैंडर्ड के ऐसी की तैसी। जल्दी चल आब घरे, मोमोज ला के आय, मोमोज। कते हल्का हल्का फील होय। ये कनिया, कनिया तऽ अली तऽ अशुभ कऽ देलकै के तऽ या कलकतिया वाली के पिटबो केलकै तऽ झाँप तोप लगा देलकै, केकरो जानऽ नहि देलकै। आय आय देखो। ये दीदी, ओहि दिन बबंडर भेलै तऽ हम जानलियै दुनू कोइ जे भीन भेलै तऽ ये सब तऽ पहिने के तऽ हमरे सबके धक घुसको। हम यदि खराब काम कैलियै तऽ अहीं सब हमरा मुँह पर थूकू। काम तऽ बड नीक कैलियै, उहे कि पुतोह लाबऽ दिन में गलती कर। कथी करबै, लोक तऽ खराबो के नीक कहि कऽ बियाह करा देली। आँय, बड्ड बर्दाश्त केलियै। आब जानि कऽ एगो पुतोहु है, हम कैला भिन्न करबै? जानि कऽ केलियै कैला जे कनिका बुद्धि अकिल खुलतै, घर केना चले। रान्हल चाउर दालि भेटै छलै तऽ बड़ निमन कनि देखबै ने। से तऽ नीक कैलियै, अही से ओकरा ठोकर लगी तुरत। आहि बा, जा जा। ए, अकर्मी, अखन क्या मारा लगबो से कहि दै छियै। कैला मारबै ये माय? हम सीखल आइलियै। कथी? गुण। हे भगवान, तऽ गुण बटा हे, गुणवती सब है। नहीं। आइ कनिया, भीन भेली तऽ अहाँ साड़ी छोड़ि कऽ सूट पहिनऽ लगली। हाँ, मैंने सुट सुट कर दा, मैंने सुट सुट कर दा, ताहि दुआरे पहिरलियै। बड ढहलेल है जे कहू। ये माथा में नुआ लियौ ना। बाप रे बा। तू हम तऽ गिरा देले ह धकल धकल का, माथा में नुआ ली अबै छै। हाँ, अपने दादी है सबके, कहियो मुड़ी पर नुआ हटा लेती। भोरे भोरे देखियो, भोरे भोरे उठली, घर वाला के पैर छूली, नहैली उहैली, भगवान के पूजा कैली, ब्रेड जाम बनैली, अपनो खैली, घरो वाला के टिफिन में देलियै। आ भात? भात, हाँ, भात देखल जेतै कखन होतै, देखियो। ओ तऽ बच्चा सब खाइत रहे ब्रेड जाम। हम सब बच्चे छी ना। दोसरी काले बतियाबी, काल दुश्मन हमरा ने बतियाई देत। बतियाओ ना तऽ। कैला हम बतिया? हैं, तो कथी ला एले है से पहले कह। सीखल आयल। कथी? इहे चीज सब कथी। गरम से ऐसा कथी करबी ई गप सुनि घर कऽ? चलेबै ना। हे भगवान, घर चलबैयो। लऽ के जाउ न। केना जाते? चल घर चल। कैला? हम ककरो लऽ टहल जाउ नहीं करै काकी छी, एकरा। भीम भेल छी। आइये, अहाँके आरो दोसर काम नहि होइ है कर? कनिया चलो, हम ही तो ही जाय वाला नहीं, ढिठ गरी। रुकू ना ये। नहीं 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 नहीं, काकी। चलो चलो चलो। काकी है कि दीदी है? दियादनी होत। आय, हम तो कहली काकी है। होतै। गए निर्लज आबो ने लाज हो यौ जेबे। हम 10 भिन गोरा छी। के जो नया छै, भिन छै त कमत रखत तोहिना नचबे तो। अहाँ हमरा कुछो नहि कहि सकै छी, हम भिन्न छी, भऽ गेलै। हम अपन डांस करबै, हम कुछो करबै, अहाँके कोन मतलब? जोग काल जन्म से पहिले भगवान के कहि दीथी जे हम जा रहल छी, भगवानो डरैतो तोरा से। केहन रास्ता है देखता, थालो भरल जाइ छै। कनि दीदी से बतिया लेबै, देखै छियै बेनहा भात केहन लगल होतै ओकरा।